आइ नया साड़ी लगैली है, देखिए केहन लागै छै फोटोमे। बाप रे बाप, कते सुन्दर लागै छियै। ऐश्वर्या राय लेखा लगै छै हमर मुँह। एगो दूगो फोटो तानि लै छी, हम अपना भौजाइके पठा देबै कभी। देखी कते सुन्दर हम लगै छियै। कनिया, कथी करै छियै? अखने टोके के छलै अहाँके तो। खाना पाकली कि नहि पाकलै? नहि बनेलियै। हम चौरी से काम करके एलियो, तू एजा बैसल छियै। तऽ कथी ला बजै छी? ऐसे नहि बैठू तऽ कतऽ चलि जाउ चौरी में? कम से कम घर के काम काज करबी तऽ नहि हेतौ? हमरा बुते ना होत काम काज करल, जाओ। हम ही सब काम करबो। नया साड़ी लगैलियै, कहली खाना बनबी तऽ कहूँ हरदी बुकनी लागि जेतै, ओहि दुआरे नहि बनेलियै। ए हे, तब घर के सब काज हम करबो। तऽ कह लेबै तऽ कथी भऽ जेतै? आँय? आ तू बैठल खाली खेबी? बैठल खाइ छी, सब काम तऽ हमहूँ कऽ दै छियै। तऽ आइ के कथी ला नहि करली तऽ काम? कैला आइ नया साड़ी पहिरलियै, मेकअप कैलियै, ओहि दुआरे नहि खै। तऽ हमर मूड नहि बिगाड़, हम कहि देली। कनिया, बाहरो के काम हमही करबो, घरो के काम हमही करबो। ये कते बाजी कहू, जाओ नहीं तो हमरा दिमाग नहीं खराब करना। हम फोन रोताने छियै, भौजाई के देखा दै छी केहन साड़ी हम किन लिए से। करू, जे मन में आबै छै ओहो करू। जखन तखन रही हमरे पर लागल, बुझाइत रही जे पूरा घर के काम इहे करी। एक दिन नहि करै छी तऽ लगे बसल पर नाच लागे। एकदम कते नीक मूड में हम फोटो ताने छलियै जे हमर देख के हमर भौजाई जलते, मूड सारा बिगाड़ के धऽ देली। अरे बा, अये बैसल छियै? सबके इहे टाइम मिले हमरा लाबऽ के। अरे, कथी भेल से? कथी भेल? यहाँ के भौजाई हबा, जखन तखन बाते कहैत रहे हमरा। है, जखन तखन तऽ देखै छी ओकरा हम कामे करैत, अहाँके बात कहि देलक केना? उ अहाँ के गाड़ी में ओते काम करैया, अहाँ सब जाइते मात्र तऽ लगी हमरा मुड़ी पर तांडव हाँ। करऽ। हम जेना नहि देखै छियै, जाइते मात्र अहाँके मुड़ी पर तांडव करे। हाँ हाँ, अहाँ तऽ ओकरे पक्ष लै छी, तऽ कथी लए हमरा आइए लागिए? तऽ हमरा आ भैया में कहाँ एना होइ छै? अहाँ में आ भौजी में केला एना होइया? हम के जाने गेली कथी लए अहाँके भौजाई हमरा से अहाँके जरैया। भेलै 1 साल 2 साल एला, भौजी के भेली 10 बरस एला, तऽ भौजी के तऽ आइ तक हम नहि देखली ओहन कोनो चीज करी। हाँ ये, हम ही गलत छी तऽ हमरा लए कथी करै छी? हम गलत छी तऽ हम आब अहाँ भरक जाउ, कोनो बात कहली तऽ। हाँ, हम भरकब। कैला ओना केकर मुँह देख लै छी अहाँ? अहीं के मुँह देख लै छी। तऽ भोर से भोर तऽ अहीं रहै छी ने। एहि दुआरे हम घर से बाहर रहै छी एनी टाइम, बुझली कि ना? तऽ वही दुआरे तऽ हमहूँ कहै छी घर से बाहरे रहू। जखन तखन चलि आबी से टोकि दै छी। कते नीक फोटो तानी छलियै। अहाँ के फोटुए के पड़ल है, काम धंधा के अकेले भौजी करते? नया साड़ी पहिरली है। नया- हम नहि काम धंधा ही करब, हम ए, कहि देलियै। नया साड़ी पहनली तो लोग नया साड़ी पहन के काम धंधा ना करिए? देखी तऽ कते मुँह कान में लगैले छी। अगर काम करबै बहि जतै तऽ ओते पैसा तऽ बहि गेलै। अहीं के छतिए एहन बात, बुझली कि ना? मुंह कान में लगबै से पैसा बहि जाइ छै ना? तऽ नहि फ्रीए घर में आयली हम मेकअप। पूछै छी, घर के यहाँ रह देबै कि घर के टुकड़ा टुकड़ा करबै? नहि, घर के हम उठा के लऽ जाइ छी अपन नैहरा के, अपन भाई तऽ भौजाई एहन के। चाल में, एहन आदत में के जे छै अथी रखे भैया के जे कोनो दिन अथी भऽ गेल, देखी ने, कहली कोनो बात तऽ फटफट दबड़ भाई। अहाँ के जे जे बोले के मन है अकेले बोलू, हम आज नहीं सकै छी। कोन आदमी एको रति बात ने बुझी छै। एक रति कोनो चीज समझाबै छी तऽ जे होइ छै सीधे लऽ के दौड़ी छै, जेना बुझै छै कते धनिक बाप के बेटी छी। अरे भैया अकेले रहै छी काम करैत, भौजी देखै छी काम के, ई रहै छी ऊपरी से जे होइ छै चढ़ल। भैया कथी कहतै? यौ, सुनै छी? की? सुनू ने। बोलू ने। कनिया छौ ने? हाँ। कनिया घर के कथियो काज नहि करै छै। हम बाहर के करबो कि घर के करबो? अरे कनिया अखनी नया नया है, कते दिन भेबे के लिए ला, एक डेढ़ साल भेलै। तऽ कते दिन भेलै? अरे धीरे धीरे सब कुछ सीख लेतै ने। हम कहै छियै तऽ उल्टे हमरा कहै छियै। अरे मतारे बाप के दुलारू बेटी छलै, ओतऽ कोनो काम काज केने नहि है। तऽ आ तऽ कनिक एलै। मनिक, कनिक मनिक हमरो अथी हेल्प कर देतै, कथी हेतै? तऽ करतै, धीरे धीरे करतै, अखन नया नया है ने। धीरे धीरे कहिया धीरे धीरे करतै? आ करबे करतै कि नहि करतै छोड़े। घर के बाहर के काज करते करते हम थाक जाइ छियै। तऽ अहाँ करैत रहू ने। हाँ, हम ही करत रहबो। तऽ की करबै? तऽ लड़ाइ झगड़ा करब? करे पर तऽ ओहो करबी की। लड़ाइ झगड़ा करैके जरूरत नहि है, बुझली, बुझली कि नहि? केकर के लड़ाइ झगड़ा करै छी भैया? यौ ठेकुआ। हाँ? ई जे है से कहै कि हाँ। कनिया नहि है छोटी कनिया हाँ, हाँ। भागो हाँ। तऽ कहै ओ कोनो कामे काज नहि करै घरो हमही करै छी बहरो हमही करै छी हाँ तऽ हम कहलियै यऽ जे ओ नया कनिया है एखन धीरे धीरे सब कुछ सीख लेतै ओहो करऽ लगतै हँ ई कहै लड़ाइ झगड़ा वाला गप ई कहै तऽ कह तऽ लड़ाइ झगड़ा केलासँ ककरो फायदा भेलै आइ तक है तऽ भौजियो कहाँ कोनो गलत बात कहै छौ भौजी तऽ ठीके करे कहै छौ खाली लपची कनिया रहै छौ लिपस्टिके घोसे काम कहाँ करै छौ अरे लिपस्टिक सुनही ई नहि की? घसै छलै नयामे सब ओनाहिते करै है 1.5 साल भए गेलै नया छै यहाँ तऽ घरो से नहि निकले है मोबाइल 24 घंटा मोबाइल चलाइत रहै छै तऽ की करतै तब की करतै तऽ हम घर के बाहर के काज करबै ओ मोबाइल चलते रहतै कते बेर एकरा केना के समझेबै केना की बुझतै फेकुआ से कह तऽ ठीके है भैया है एना सुन ना भौजी हाँ एक दू महीना और रह या नहीं करतो काम तब अपन कुछो के है हम कहै छियै तऽ उल्टा हमरे कहै छियै हम कथी का? कहबै वएह जाने जे करे हम कहै छी तोरा समझब तऽ तू आरो चढ़ाई दही एक दू महीना बोलू देखियौ आ तकर बाद कथी तकर बाद कथी तब पूरे साल देखबे यहाँ तऽ तऽ देखियौ हम अहाँके निमन जकाँ बताबै छी जाहि घरमे हर हर खटखट होइ हइ लड़ाइ झगड़ा होइ हइ ताहि घरमे भवंश नहि होइ छै बुझलियै ताहि दुआरे अहाँके हम एते समझाबै छी हम तऽ लड़ाइ झगड़ा करे नहि जाइ छी हम ओकरा समझाबै छियै मिलके काम करू तऽ ओ नहि समझतै हम कथी करबो आ हम कहै छी समझतै समझाबैके तरीका हुअके चाही ने तऽ हम नीके बात कहलियो आइके भोरे हम कहलियो हम बाहरके काज करै छियै तू खाना पका तऽ हम कथी नहि नहि नयका साड़ी लगेने छी हम नहि रान्हबो कहै छौ हम कथी करबो तब असगरवा के बहु हीरोइन से पूरा उ काम करे वाला नहीं हो ई गोबर गीचे वाला नहीं है ना आ खेत रोपे वाला घास काटे वाला हमरा उ कनिया नहीं लगे हो उ तो लगे हो पूरा जेना शहर बाजार के छौरी तेहन उ हीरोइन लगे हो उ कनिया ए ए ई बहरा के काम करते बुझलिए हाँ। आ हम जाके कनिया के समझेबे हाँ। उ घर के काम करते हाँ सुहा सएह ने? हाँ ले ओहो हेतै चल ले ठीक कते गोर हाथ कारी भऽ जाइ है एहि माटी के घर ही ओहि पर कनिया हो तऽ पानी देवे ला रुकू ना गोर हाथ धोइ छी जखने हम रहै छी कल पर तखने चलि आबैत रहै तरकारी डर जेतै हाँ रुकू कनी देर नहीं जरते चटे नहीं जर जाए अहाँ के तरकारी पानी कनिक लेवे ला देऊ न कनिया रुकू ना केना करै छियै तरकारी जल जेतै जरा दियो तो ने जानि के कथी ला नहीं बुझै छी कनिया देखै नहीं छी हमर छाला कते कारी भऽ गेलै अहाँ सबके घर में काम करते करते बेसी बुझै छी अहाँ तरकारी डर जेतै तऽ कथी खेबी जरा दियो बाते ने बुझी हब दिमाग खराब करी हब रुको ना कैसे तनी बुझै छी अहाँ हमरा जरूरी छै कथी ला नहीं बुझै छी कनिया जाउ न हाँ अरे बा अये कथी कहिए कल कल करी यहाँ सब तरकारी बारे कथी जरे है भैया पानी मांगे छी तरकारी में घूर देला पड़तै हे तरकारी जरी छै तऽ गोर हाथ धोइ छी तब ने बहुत खतम आदमी छी यहाँ हे, घर अहाँ के गोर हाथ जरूर हिली भुज पानी लू तो पहले यहाँ तरकारी जरी छै तरकारी जरती जरती से बढ़िया आ यहाँ के गोर हाथ जाइ छै 2 मिनट के बाद होबी त ना होइत अहाँ के जखने हम देख कल पर रही जा कतौ बैठल रही ओकरा टप के नहीं अभी के है जरूरी है होइ छै अहाँ बहुते चढ़ि गेली कहै छी कि नहि कथी हम चढ़ि गेली माथा पर जते उ बर्दाश्त करी भौजी तते तब हम हम माथा भुइयाँ में बैठल छी ठाढ़ भुइयाँ में छी बैठल छी अहाँ के त गोर हाथ धनाइ जरूरी है कि तरकारी में पानी देती से जरूरी है तऽ पहिले से धक नहीं होई रहा हट! पहले से धक रही छै पहले से हाथ गोर हाथ धोके रखबी त नहीं होतै हाँ जखने हम गोर हाथ देबै तखने उ देखते जे कल पर है तऽ दौड़ल चलते बाटा लऽ कऽ थक है जे जे गिन गिनाइ नहीं रहै छी अकेले घर के ए हम गिन गिने नहीं रहै छी जेठ अहाँ छी कि जेठो है तऽ जेठी तऽ कथी कही हम एको रति इज्जत अथी नहीं अबै अहाँ के करे दियादनी है हमर बहिन नहीं है जे हम इज्जत करू हमर हाथो है हे भगवान सोच देखो केहन हो दादा ये सुंदर कनिया के नीके बात कहै छियै तऽ उल्टा हमरे कहै छियै आ भाई भाई में कतना मिलान छियै आ हम दियादनी में हर हर किच किच सब दिन हइते रहै छियै लोके सब घरे जगह आब ओकरा कहै छियै तऽ हमर बातमे विश्वासे नहि करै छै कथी कहबो दिमाग खराब भेल हमर। कथी लए अहाँके दिमाग खराब होइया कथी ला कथी ला नहि बैसू कथी भेल गो नहि कथी भेल हे भगवान तऽ कहबै ने तऽ हम बुझबै केना अहाँके कथी कहू हम कहै छियै तऽ अहाँ हमर बातमे विश्वासे नहि करै छी कहै अहाँके कथी कहबै हम हमरा नहि कहबै तऽ गाँव लोकके जाकऽ कहियौ गऽ गौआ लऽके कहबै तऽ आओर घरेके बदनामी हेतौ कथी कहबो हे भगवान तऽ कथी भेलैया से कहू ने कथी कहबो आइके हम खाना पकाबै छली तऽ तरकारी जल जतियै, पानि नहि देतियै तऽ। आ कलमे गेलियो तऽ कल से हटैत नहि छलै आ तरकारी डल गेलै। हे, गेलै सुनी कहाँके पागल हूँ कनिया। हाँ, हमरा था छलै, तू था हमर में विश्वासे नहि करबी। तरकारी जरते ओ कहान कल पर से नहीं हटते, हमरा सिखबै यही। अहाँ कथी ला हमर में विश्वास नहि करै छियै? विश्वास करे वाला गप रहत तब ने विश्वास कऽ लेबै। तऽ वएह बात से हम अहाँके नहि कहै ला चाहै छी। नहीं कहै ला चाहै छी, झूठो के अनसंट बजैत रहै। भैया। हाँ। कथी भेलै, कथी भेलै भौजी? धू कथी होते एकरा ई झूठो फूसो हटो बरदम बजैत रहै। कथी कथी झूठो फूसो बजै, कथी भेलै भौजी? हम ही बजै छियै झूठो फूसो? आइ के बात कहलियो तऽ विश्वास नहि करै छियै। ठीके तऽ कहै छौ, हम कथी कहियो? हम तऽ तोरा कते दिन से कहे लागे रहै छौ। आइ वास्तव में तखन तरकारी रहली जरी आ भौजी छटपटाइत रहली आ ई एगो जो है छोड़ रंगी हमरो जोरे बचि गेलैए, बुझलो? आ भौजी कहै छी, कहै छी नहि अथी करी तऽ हमरा कथी कहै छौ? आ भौजी कहै छी कि तरकारी जरै छी, पानि लेबै दू तऽ कनिया गोर हाथ धोब, आ से जरिए गेलै तरकारी, लेकिन लेबे नहि देलकै पानि, ओहि दुआरे हमरो जोरे बचि गेलैए एक टक्कर। सुनली ना? हम बुझै छी सबटा गप, तोरा दुनू के मन हो जे ओकरा बसऽ नहि दी, बुझलियै? तोरा तऽ खाली भौजिए पर कि अथिए पर भौजी सही बात कहै छै, हमरे पर हमर परिवार है तऽ ओकरा पर हमरा केना अथी रहत? लेकिन ओकर चालि जेहन तेहन न कहिए, चाइले है ओकर तेहन। हम जेना विदेश रहै छियै, हम देखबे नहि करै छियै, हम कहाँ कखनो देखै छियै कोनो अलटर काम करे। तोरा आँखिमे हो पट्टी बान्हल तऽ तू देखबह केना? बड़ तोरा भावो भावो करै छै आ भैंसुर भैंसुर करै छौ। हमर परिवार है तऽ हम बुझै छी नु केहन है ओकर चालि व्यवहार, केहन छै। चनकी है चनकी, एक रति केकरो में मोल मिलाप न रहते छी। उ तऽ भौजी बर्दाश्त करके रहै छी तब न, आ भौजी जे कहीं ओकरे जकाँ भऽ जेतै तऽ होतै मेल? खतै नहि खती मेल। ई तू घर घरे रहै घर जा। रस्तो। हाँ। सुन ले, बड़ बखेड़ा तोरा सबके सुनलियौ, बुझलियै? आ कनिया के जे कुछो भेलो तऽ बुझ लही हमरा से खराब तोरा सबके कोई नहीं मिलतो, समझ ले, दिमाग लगा ले। देखियौ, देखलियै भौजी? हम तऽ तखने से कहै लए नहि चाहै छलियै। एक रति न ओकर बात पर विश्वास करही आ एक रति न जे है से कहै छी सब चीज जे करही तऽ नीके करही। आन्हर भऽ गेल छ तू, आन्हर। कतने सह के ओकरा रहब। जोरे हमरा दुश्मनी है हो, कथी कहियो हम आब, केना कऽ की करबै? बौआ, कतेक दिन हम बर्दाश्त करके रहबो, तू ही कह तऽ। भौजी, हम बुझै छी अहाँ बड़ बर्दाश्त करै छी, तऽ हमरा की कहै छी? भैयाके कोनो बात कहै छी, भैया मानि लिअ घरके गार्जियन, तऽ भैया कनिका टाइट करती तऽ नहि होतै? ओकरा पर खिसियती तऽ नहि होतै? हम जे कुछो जे कहै छी तऽ सीधे जे है से एते बड़का ठोठ लऽ के दौड़ छै, हमरो जोरे न पटी छै। एहि चलती के कारण से घरो टूट जेतौ। आ भैया कहती कि बरू कहियो जे देख लेती भैया तऽ कहती कि तू ही चढ़ेने छी, तू ही ई केने छी। ओ बात तऽ छियै। कनिया के समझाउ नीक से, हम जाइ छियै। कथी समझाउ नीक से? हम तऽ परेशान भऽ गेल छी। केहन किस्मत रहे हमरा जे चनकी चलि एलै। एक दिन के बाद सब दिन तऽ समझेबे करी, ओ समझनाइ माने तब ने। ओ तऽ एहि घर के वीरान बुझी छै, जो घर में रही के न मन करी बात। भऽ गेल झगड़ा लगायल आइ? कथी के झगड़ा? मन के संतुष्टि भेट गेल? कनिया, तू कथी बाजै छी? कथी कथी अहाँ बजी से कहू ने, हमर पीठ पीछे अहाँ की करै छी हम नहि देखै छियै? हम कथी करने छियै से? कथी करै छी? कथी लागी झगड़ा लगबै छलै दुनू घरवाला घरवाली में, जे दुनू के रिश्ता टूट जाए? हम उन्हें कथी ला चाहबे जे हमरा उ मारे पीटे आ नहीं रख दयाबे, ओही लागी? सातों जन्म में तेरे साथ रहूंगा यार, सपना समझ के भूल न जा। ए, शिवा भैया। हाँ। कनी नहीं तो मोबाइल। कथी करबी मोबाइल? है, जरूरी काम है, ओकरा कनी मिस कॉल मारि देबै, मात्र तोहर पैसा खर्चा नहि करबो। अरे बा, मोबाइल तऽ घरे छूटि गेलै। घरे छूटि गेल? हाँ, कनी मोबाइल लेने अबै छी हम। ए हेलो, तोरी के हमहूँ खाली मिस कॉल मारि देतियै तऽ भेट लेतियै। है, सातो जन्म में तेरे आइ अकेले हमे जे राज करे उहे ना। कनिया, हम ओना नहीं सोचै छी। उहे सोचै छी अहाँ, किछो नहि सोचै छी। हम नहि बुझै छी अहाँके आँय? हम नहि सुनलियै जे कथी कथी कहै छलियै ओकरा। घर टूटि जेतै कहाँ दिन, घर टूटी हमरा से। हम ओना नहीं चाहै छी कनिया, हम चलू चाहै हमरा। छियै ई घर घर पहिलका जखा रहे। तऽ कथी हमरा अयला से कथी बिगड़ गेला से कहू तऽ? कथी बिगड़ गेला? हम कथी दालि चावल हम चोरबै छी कि कथी चोराबै छी से कहू? अहाँके कथी हम ले लिअ आइ तक ला? हौ, कते खान से एतै शिवा भैया मोबाइल लऽ के, बड़ लेट करि देलकै। जाइ छियै घरे। हमे अहाँके नहीं कहलियो कि हमर अना अना चोरैली कहि के। हम तऽ कहै छै मिल के रहबे, मिल के काम करबे। तऽ हमके कथी चोरल छी कहू? कथी चोरले छी अभी तक ला? कथू जोड़ के दै छियै? हम अपने नहरा के अब अखन तक यूज करै छी। कनिया। कथी भऽ गेलै कथी के हल्ला गुल्ला होइ है कथी के हल्ला गुल्ला अपन परिवार से पूछत ना कथी के हल्ला होइत रहे है परिवार से हम पूछबे कि पूरा हम सामने में देख लेलिए सामने वाले देखते सब अब जे तक- चुगली लाड़ी से नहीं देखै छै अते दिन से हमरा इहो कहे हम विश्वास नहीं करै छलिए भाइयो हमर कहल तऽ विश्वास नहीं केलिए फेकुओ हमरा कहने रहे ना कि बाड़ी में एना ना बात है हम विश्वास केकरो पर नहीं करै छलिए लेकिन आइ तऽ खुद हम नजर से देख रहल छियै नजर से कथी सबके है हमरा घर वाला की सब हड़प ले ले हब मही मंत्र लगा देले मही वही मंत्र लगा बस लेले। बस में रहै कता कहीं कता कहीं कि जाने गेलिए 10 साल भऽ गेलै जे हमरा एकरा से शादी केला एहि 10 साल से हमरा घर में जे छै कुछ नहीं भेलै आइ तक आँय भाई छल हमर परिवार छल हम छलिए कहियो आइ तक एना नहीं भेल ग लेकिन जहिया से एलह ग तू तहिया से घर के जे छै मतलब की करलक कोनो थाहे नहीं हां बुझाइ हां जब थाहे रह जाई घर में हमर त टांगर वाला लगबे त कथी ला बियाह केल के कथी ला देखै गेल छोड़ो हम कनिया ने कि चल की भैया हम तोरा कहने छलियो खेत में हमर या भौजी के बात सही निकलल ना छत्तर गांव भर ढोल पिटाई आइल है घर में किछो था है पता नहीं है हमर नाम रोशन होई बहरा यह करत रहे है हमर पीठ पीछे नाम रोशन तो तू अपने आप के कर चुप रहे हैं अब हाँ। छी दोसर के घर में टांग खा के जिला शरम नहीं होया अपन बाप के संभाले तो नहीं होया अपन घर परिवार के कनिया देखै छ, देखियौ आदमी कते तो काटे। कते चन चन बाजि रहल है आँय? चन चन बजी कहाँ तू कनिको एकरा बुझाय कि भैंस उड़ा कऽ खार भेल जे थोड़ी कनिक धीरे भैंस उड़े तऽ कथी भैया एलियै। अरे बा कथी के कथी भेल भैया है कथी भेल कथी नहीं भेल जा भऽ जाइल कथी भेल कथी भेल सपट करे कथी भेल भैया कथी भेल से देखै छियै महाभारत भेल यऽ महाभारत भेल हाँ हमें महाभारत के लिए ई सब करी से ई सब रामायण पढ़िया महाभारत चुप रह हाँ बार बार बाजै छी ते तोरा जे कहैत रहौ तो विश्वासे नहि करैत हमरे आ भौजी के जाय से तू कहैत रहौ कि बेरू हमरा भाव के भगावे के फिराक में छै आप अपना आँख से देखलो त देखलो कि ना ई मना करी ई हाँ हमें कर छी भाई लोग जाए तो हमारे मंत्र मार देले सारा चीज उहे के दैया कहि दै छियौ तो ओने ने सुहाय छी कथी कह देब हमरा बौआ छोड़ू ना हटू ने भौजी यहाँ आगे किछो नहीं जानी छी जा हमरा पे हक जमाए ठीक है तो कौन नाना तोरा दै छौ आई के नाना करत की ने देखो भैया कह हेले तो अन्न के ए, हम ओते दिन नहि ने देखने छलियै आइ देखलियै तब ने हमरा विश्वास भेल ग आँय एते दिन आंख में पट्टी बांध तोरा जे रहलियो कहि हम आ भौजी त हमरा बात पर विश्वास करैत रहलो अरे तू दुन तऽ कहिते छला का फेकुओ कहलक हम एकरो बात पर विश्वास हम नहि तोरा केलियै छला ने पट्टी बान्हल आब आँख से देखलो कि ना केहन भाई बोला के आयल जा केहन लकाल छियै शुरू में नहीं देखली जे केहन छियै आय कहि दे हमरा जरे मुंह हम न लगो बुझा छ बहु बुझाया यहाँ के देखो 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 बाजै छै चुप हो बोलहु के कनको ढंग है आँय? एक रति त गए कथी तोरा हम हट जा घर में चल कथी घर में चलू कहू ना कहू ने बाप रे कते चन चन हुए रौ एकटा कहनाम जे हो कहे चन की कनिया लंका जा है तकर पर हमरा घर में भर रहल है बा भैया ई पूरे एरिया में बौआ सुनै छी बौआ पर मारै छै कनिया के जाउ ना तो मारे तो हम जाके छोड़ा दिएगा जो एखन छोड़ा दी जो चलू ना जो देखी देखी बाप रे बाप कनिको विश्वास हमरा नहीं होता कि हमर भाव एहन है लेकिन आई पूरे पूरी विश्वास हमरा भऽ गेल ग ले माय गे माय गे माय ले ये हम तो सोने चली जा घर पुर दिन हम अकेले रह घर अब बचो कौन बाप से अरे गे माय ये छोड़ो ना दुखाया अरे हम नहीं की जो करब आई क्या बुझली कि ना केहन छी हम अरे ये गोर लगे छी नहीं की जो आई करब फेंको हाय फेंको भैया छोड़ ना तू हे, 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 भैया ये नहीं मारू। पीले का काम करो बौआ छोड़ दे अरे छोड़ भौजी छोड़ू हे, भौजी। बजो बजो ये दीदी ये बचाओ नहीं है बचाओ नहीं आई के बाद बोल आई के बाद तू एहन काम करबी कहियो नहीं आई नहीं करो कान पकड़ कान पकड़ ले ले हे, भैया नहीं मारू ना मारे ना हटे ना ये हमरा घर के नरक बनल है हम ना भौजी ये दीदी है आई के बाद जो कभी से करबे कहियो ना नहीं मारा तो कैला तू सब जाए से हम खून कर देबी हम हमरा यहाँ ना चाहिए कहता हाँ। नरक बनेने हमरा घर के गो भैया हट करी हम हे, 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 भैया छोड़ तो भैया खून हम हे तेरी के ओहो तेहना भऽ गेल तऽ तू ओहिना भऽ जेबही हट ना आब आबे नहि घर में। करते हो ना नहि दिल के चैन छै नहि हमरा करार छै नहि दिल के चैन छै नहि हमरा करार छै शायद एकरे नाम दुनिया में प्यार छै शायद एकरे नाम दुनिया में प्यार छै तू हमर साथ में छी तैयो दिल बेकरार छै तू हमर साथ में छी तैयो दिल बेकरार छै शायद एकरे ना दुनिया दुनिया में प्यार छे, शायद एकरे नाम दुनिया में प्यार।